आज अजुका जे ई साहित्यिक चौपाड़ि रहल से बहुत नीक रहल। मातृशक्ति शुरूमे कनि कम छलियै, बादमे बढ़ि गेली आ सब गोटा कविता कहलनि, इहो नीक लागल। आइ जे आभासी जे ई जे फेसबुकके दुनिया अइ ओहिमे एकटा ब्रांड डेवलप भेल, हुनकर नाम छनि अमरनाथ झा उर्फ कक्का जी हमसब कहै छी। आ ओ कक्का एकटा एहन कक्का छथि जे ओ अजात शत्रु जकाँ छथि, हुनकर केओ दुश्मन नहि, हुनका सब पसिन्न करै छै आ ओ सबके पसिन्न करै छथिन आ बहुत व्यापक लोक छथि आ ओ अपन कविताके बहुत सपाट शब्दमे सहज शब्दसँ कहै छथिन। ओ संस्कृतिके लोक छथि, ओ संस्कारक लोक छथि, ओ व्यवहारक लोक छथि। ओ गाममे रहै छथि रिटायरमेंट भेलाके बाद आ गामेके लोक जकाँ ओ रहै छथि। तऽ बहुत व्यवहार पर हुनकर जे लघु लघु कविता होइ छै ओ पूरा जेना ओहि व्यवहारके खोलि कऽ रखबाक सामर्थ्य होइ छै। हम मधुश्रावणी पर काज करैत रही तऽ कक्का जीके 23-24 लाइनके कविता छै आ जकरा सबके पढ़क चाही जिनका संस्कृतिसँ प्यार छनि। आ ओ 23-24 लाइनमे मधुश्रावणीके एक एक विधि ओकर संस्कार केना होबाक चाही तकरा ओ व्याख्यातित करै छथिन। ताहि दुआरे ओ जे सबहक प्रिय कक्का छै, जेना हम नाम लेने आयब तऽ अहाँ सब गोटा बुझि गेल हेबै, ओहि कक्का जीके आइ जन्मदिन छनि। हम अपना दिससँ ई साहित्यिक चौपाड़ि दिल्लीके दिससँ आ साहित्यिक चौपाड़ि जे समस्त विश्वमे मनायल जाइ छै, बता दै छी आइ काल्हि ओ गल्फमे सेहो मनाओल जाय लगलैए। तऽ साहित्यिक चौपाड़ि जे समस्त विश्वके जे साहित्यिक चौपाड़िक जे सदस्य छथि, अहाँ सब सन जे बड़का बड़का कवि आओर साहित्यकार सब छथि तिनको दिससँ आ हमरा सबसँ जे 2-4 पाठक मने जहन कि श्रोता छी बलधकेल हुनको दिससँ कक्का जीके जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना। कक्का जी 105 वर्ष जरूर जीबू, अहिना कविता करैत रहू, हमरा सबके आनन्दित करैत रहू। जय भगवती। कक्का जीके खूब ध्यान रखबनि। जय हिंद, जय मिथिला।